तखन जे है सब आदमी हिल मिल कऽ रहै छली। हमर कनिया रहै छल, हमर भाबो रहै छल, एक जगह बनबै छलै आ सब जगह नीक जकाँ खाइ पियै छली। आ से कोन दुन न कोन दुन बातके लऽ कऽ ई भिन्न भिन्न अव्वल भऽ गेल। आँय, ई अपने भुललैया भौजी तऽ जे है मोटका चूल्ही बना लेलकै आ हमर धोपली बहूके चूल्ही बनाबे नहि अबैए, ताहि दुआरे बाजार से 345 पाइमे खरीद कऽ लेलियै हन। आँय, आब आइ आइ काल्हिके युगमे 45 गो पाइ हम कतऽसँ लेबै? तऽ 350 रुपैआ दऽ कऽ लेलियै। बुझियौ तऽ अगर लुरि रहितै हमरा बहूके तऽ अपनेसँ चूल्ही बना लितै, आ से नहि बनबैके लुरि है रे। सब कुछके लुरि रहबाक चाही तब जाके आदमी होइ है, ओना नहि दोसरा चीजके देख कऽ, दोसराके सामान देख कऽ तिसना लगा के हमरो रहितै तऽ ठीक रहितै। की कहै छी, ई सब घरमे रहए देत कि नहि रहए देत से नहि जानि। सब अपने मनसँ काज करैत रहै है। घरके का गार्जियन की कहतै की नहि कहतै से कोनो बातके लाग नहि धरै। आइ दुनू मौगी की नहि की बजल आ भिन्न भिन्न आवाज तुरते भऽ गेल। सन के छा हमर दुलरी दू दू गो चूल्ही जरैया गे, आगे सोना छन के छा हमर दुलरी दू दू गो चूल्ही जरैया गे। आ देखतो तोरा हमर गे भौजी गे, देखतो तोरा हमर गे भौजी तो रोजे ओकरा गरियैया गे। सोना छन के छा हमर दुलरी अगर देखतो ना तो रोज ओकरा गरियैया। ओ हम दिया जेना तोरा दै छलो, बुझला ना? हाँ, बना। हम छोड़ देब की अहाँ के भी गरिया देब से देख लेबै कनी गरिया आब के तऽ गेलै ओ दिन ये गरियेबै तऽ ओ दिन गेलै जे हमर घरवाली बहुते बर्दाश्त केलक अहाँके, अब नहि करत बर्दाश्त, बुझलियै ना? अहाँ के बोली हम बर्दाश्त करै छी केना नहि बोले है जे लाजो नहि लगे है बेशर्मा के लाज। अहाँके लाज लगै है कनिको? तऽ देवर से मुँह लगबै किया छियै? भौजाइ से मुँह लगबै छियै? हाँ। किया भौजाइ से मुँह लगबै छी बड़ से? हाँ, बड़े नहि ठीक तऽ छोटका से नहि लगेबै की? हाँ, पहिले हमही बोललियै। नहि तऽ के अहाँ नीक बोलतियै तऽ हमहूँ ने नीक सिखतियै यै। यहाँ कहै छै गाड़ी दे, डरावे गाड़ी सन के दे, बोली बोलै छलियै कुमार में, दै छली खाना ला तऽ सुखले रोटी दै छली, मुँह ऐठ के दै छली। हाँ, सुखले रोटी आ दै जहिया छली। से हमर सुंदरी बहू आयल तहिया तऽ आओर अहाँके देह में आगि लागि गेल। सुंदरी बहू तऽ रूप लऽ के चाटू ना। चाटबै ने हमर बहू तऽ देखबै कथी कथी ने ओकरा कऽ देबै। हाँ, जाउ बड़ देखली अहाँ सबके। अहाँके भी हम देखली, खूब देखली। हाँ। की नहि करली अहाँ? कथी नहि केलियै, कथी नहि कऽ देली हैं? कते नहि कमा के देली? कोढ़िया जे कहियो नहि कमाबै छल, हमही कमा के लाबै छली तऽ घर चलै छल। आब देखै केना घर चलै है अहाँके। चुप ये हमर सुनली हमर दुलरी, नहि ओकरा से मुंह लगाओ, देखै छियै केहन लागै है कन। अहाँ से नीक के लागै छी? हमर घर वाली के फूकि देत न, फूकि देत न तऽ हवा में उड़ि जायब। हाँ, किया हवा में उड़बै? हाँ। देखबै अहाँ फूक के कहियो नहि देखेला। देखै छियै खायल पियल घर के है, अहाँ जकाँ भिखमंगा घर के। खाय तो सुखल रोटी। भिखमंगा घर के किया रहबै? देखै छियै। हाँ, हमर सबके माय सएह तऽ बाप देखै छियै चेहरा में 12 बजे है कन। घर में से नहि जाय, दुनू मौगी जे हमेशा लड़ैत रहै है, झगड़ैत रहै है। झगड़ा हमरा हाँ। घर वाले के देख के जरत रहै है ई। फेर देखी अखन तक झगड़ा झाटी भइए रहलै है। होते नहीं समझावे के रहता भौजी के। क्या छै? एन्नी बैठू ना। हाँ। तू तऽ चुपे रह, एकदम चुप रह। तू लुरि रहै था तऽ अपने से चूल्हा बना लीता। हाँ। देखी फुलैया के लुरि। फिर कहलक हमरा घर वाली के फुलैया है। तऽ तमीज से बात कर, भाबो के फुलैया के वक्त तमीज से रह, भाबो है तोहर। तऽ भाबो के की भऽ गेलै, की भऽ गेलै रे? एना बात करते भाबो से? बैठू। आँय? जहिया से घर में ये लो तहिया से जे हमरा बहू के देखे चाहिए। ओ जहिया से हमर घर वाली एले हन, तोहर घर वाली नहीं देखे चाहे हमरा घर वाली के। पहले जे कुमार के थकिया थकिया के दै छलै कमा के, वएह अब ताकै ह जे हमरा देत। हम अपना घर वाली के देब ने, आब अब तोरे घर वाली के दे थकिया के कमा के। की बनैयौ? किया झगड़ा करै छी? रे, जाउ ना, कखनो नीक तू जाउ बड़ भाई के बड़ समझली हन? नहीं नहीं समझ लिया बड़। अरे तोरा तो हम पूजै छलियै, गार्जियन अभियो के पूजै गार्जियन छियै। ने पूजत। मगर तोहर घर वाली के देखल चाल चलन। छलर मलर छलर मलर करै छ तू बौला का। करते नहीं हो। अब तू छलर मलर करब तऽ हम नहीं करब। देखियौ तऽ केना मुँह लगबै। बनाओ रे, चूल्ही बनाओ। भैंसुर से कहीं आइ से ना। चूल्हा बनल के आ तोरा खातिर हम 350 के चूल्हा खरीद लेलियन। देख 350 रुपया के। तऽ लए लिअ तऽ की करियै? अहाँके गाँवे है एहन। हम अपन गाँव में बनबै छलियै कि नहि गैस चूल्हा पर खाना? कथी बा? गैस चूल्हा पर खाना बनबै छलियै। सदमा गैस से महारानी छै, गैस चूल्हा पर खाना चूल्ही बनबै हमरा आइ से ना, आइ से अपना चूल्हा पे बनाब खाना, ओकरा दिस पलट के नहीं देखब। आ देखियो टटियो फटकी हम लगा दै छियै। लगा ओ दियौ कथी? ने कहियै, लगा लगेबै दियौ नहि तऽ ने। की किया लगेबै? जान मारे, थूको नहि ये लगा धरे ले ला टट्टी हम तू भी सब लगेबै, हम भी लगेबै तऽ कहक। थूको ला नहि धरे ला जान लगा अखनो चूल्ही के उएह चिन्ह थूक छै। दाल सब चाटेला, उएह किया थूक जान दाल थूक सब चाटे ला, चाटेला। किया जान थूक चाटे अहाँ आबै छी चाटे ला। हम कथी ला जाब? ओते भौजी, हमरा भगवान कथी शक्ति बनैली? देन है, ओते शक्ति देन है। देखै छियै अभिये घर वाली के चूल्ही पार के देले अपने दियौ ने से। पारि के तऽ दियौ ने। हाँ। अच्छा। है लुइर, है हम लुइर। जाओ तोर मुंह नहीं लगा, बुझला कि नहीं बुझला? इहो मुँह नहि लगेतै, इहो मुँह नहि लगेतै। ये चुप अहाँ। ए चुपू। शरम नहि लगे अहाँके? कहलकै खोल अहाँ के के शरम लागल। लोल बजैया, टुपुर टुपुर लोल बज रहल। मुँह लगबे है जी। हाँ, अहाँ सासुर भाषा अहाँ लगाओ तऽ लगा बड़ के नीक चिक्कन, हमर घर वाली लगा तऽ बड़ हाँ खराब। जाओ ना। हाँ। फूक देता फुका जाए माहे। हाँ। एक लिबड़ा कहीं के। हाँ, एक ले रहते नहीं है। देखै छियै कन्या के हर शौक पूरा कऽ के दै छियै, जे कहै उ ला के दै छियै। तै अहाँके हमर साइड कम है की? सुखरी अहाँके टेटाल। कम है की हमर साइड? ए, सुखरी टेटाल। ये कते दिन से घर में रह रहलियै हम आय इएह बगलो के न रे। आइ तऽ कोनो हाँ के बात भेलो आ जाइए तोर बवेल हन तेर झगड़ा शुरू हो हमर जाओ। बहू झगड़ा नहीं शुरू हो झगड़ा जाओ। केलकन, हमर बहू नहीं करकन। तऽ क्या केलकै रे? तोहर घर वाली करे किया है। जान? हमर घर वाली करे। हम हमर कुछो ला के दू, कुछो कमा के लाओ, हम अपना कन्या के दै छी। हैं, तऽ किया का जलन होए? किया हमरा बहु वाला बनैया, बहु वाला। किया जलन हो? अहाँके जलन होय, जरे छी। अहाँके होए है जलन। जरे छी। खकिया के दै छलन कमा कमा के। खूब खकिया के अब हमरा देखबा ना, खकिया अब के खाइ हम मुर्गा मटन, अब खाइ हम मछली। होइए, सब दिन हाँ, खाइबै, खाइ खाइबै, हाँ, खाइबै। ए ए छोरा, जहाँ तक टट्टी लगावे के बात हो त ई चूल्ही के चिनियार जो हो एत्ता हमरा में पड़ रहल हन। जा जा, तोड़ के हटा दो चूल्ही के। हम बड़ा एला हटा दो। हाथ लगा के देखा हक ना, पहिले हटा के हाथ लगा के देखा हक, निकाली। हाथ लगा के देखा हक कनी। हाथ लगा के रखा दिया। हाँ। देखा जाओ। हाँ। आवे दहक बाबू के, हम कुछ नहीं बोलबा, जा करते सब बाबू करते, बात खत्म। हाँ। मरिया में जे नहेलियै मन शुद्ध भऽ गेल जे बात है। हाँ। बाप रे बाप, ये पहले डुब्बी में ठंडा लगले जे बात है, पहला डुब्बी में, दूसरा डुब्बी में तो बाप रे बाप देख के शरीर के एकदम गर्माहट चलि एलै। हाँ से तऽ हाँ। सहिए कहै छियै, लेकिन गंगा माय से जे हम मंगलियै हन से अहाँके कहूँ? की मांगलू? कहलियै, कहू हे ना। गंगा माय, जेनाही हमर बेटा पुतहु बनल छै तेनाही बनल रहियो हमरा जीता जिंदगी। जानै छै अपना बेटा पुतहु के देख कऽ भरि गाँव के लोग तरसि रहल छै जे सबके जे छै से अबिते अबिते शादी भेलै, अबिते पुतहु अयलै आ तुरत भिन्न भऽ गेलै। लेकिन देखो आइ जे छै से फलम्मा के केहन छै बेटा पुतहु जे अखन तक सम्मिलित परिवार छै। देख लियौ, अहाँ तऽ हमरा मुँह के बात छीन लेली। हाँ। आँय, हमहूँ इएह गंगा माय से कहलियनि। हाँ। से हे गंगा माय, एनाहिते हमर सब परिवार सम्मिलित रहे, बेटा पुतोह दुनू जे है कन सब इकट्ठा रहे। हाँ। अरे चाहे हिल मिल के जते रहत तते बढ़िया चाहिए कि बुझलियै? ओते तरक्की करत। आ ओते अपना तरक्की दुनू लोक करै। प्राणी के जीवित कखनो ने कहै छै हे गंगा माय हमरा कहियो ने दूगो चूल्ही देखैयो, सब दिना एके चूल्ही जे छै से रहे, हमरा दुनू भाई मिल कर रहे। कते सुंदर अपन दुनू बेटा छै ना, आ तेहने पुतहुओ अइले बड नीक। अरे जनैते अपना दुनू प्राणी छियै। हाँ। तेनाहिते बेटो पुतहु ने हेतै। हाँ। ओनाहिते मे ने ओकर वंश आगे बढ़ैत कते जेतै। नीक अपन परिवार छै, की बताउ। आहो। आउ। बौआ। हाँ बाबू। मर एतऽ किया जे छै से चूल्ही आनि कर लेलियै? जा। ई की करि रहल छी? बढ़िया लगै छै ना? बौआ ढोरबा। की कहै छै? तू एतऽ बाबू आलू आयल छिलै रहै। छी आ एतऽ जे छै से बाबूजी चलि कप आ रखल छै, चूल्ही किया हाँ, तऽ गोर लागै रखली? छियै। देखने रहै छी जे नीके रह। अलग अलग चूल्ही भऽ गेलै। अच्छा भेला यात्रा? गोर लागै छै। निके रहू, निके रहू। अलग अलग चूल्ही कऽ लेलियै हमसब। अलग अलग चूल्ही कऽ लेलही? हाँ। गोर लागै छै। निके रहू। की बाजली एक बेर और बात? ई की बाजै हाँ छै? बाबू। चुप चुप तू। कनिया, ई चूल्ही उठाओ, साइड में राखू। तऽ चलू, राखू ओतऽ से। ओना के राखि दियौ। केना रखियौ? गंगा बीच जल में राखि देने है कर। उठाओ ना कनिया। नहि, अलग भऽ गेलियै छियै बाबूजी, अहाँ नहि बुझै छी। बौआ। हाँ बाबू, कह। की सुनि रहल छै रे? सही कहै है भौजी, हम सब अलग भऽ गेलियै। मर दुनू प्राणी। अलग भऽ गेलै? हाँ माय, दुनू प्राणी हम अलग भऽ गेलियै, आब नहि रहै के ई हमरा। तऽ किनो नहि भऽ सकै छौ जे हम दुनू प्राणी गेलियै सिमरिया आ दुनू भाई में जे छै से बंटवारा कऽ लेलियै रे। हमरा दुनू प्राणी के जीते जी कखनो नहि जे छै से अलग चूल्ही बनतै। एक जगह दुनू भाई जे छै से रह आ एक जगह खाना बना। देखी तऽ ओ अलग बनेलकै हन आ तू अलग जे छै से एतऽ चूल्ही बनेलकै। देख नहि रहल छी जे अलग भेल छियै से आ बर्तन चूल्हे चौका नहि सब कुछ भऽ गेलै बँटवारा। हँ, ठीके कहै छी। हँ, बाजि रहल छी। देखै छी बीचा बीची कहलखिन टट्टी लगेबै, एक कतऽ ई रहतै, एक कतऽ हम रहबै। ई घर के जे है दूटा खुट्टा से हमरा में पड़ल हन ई वाला, आ एकरा में पड़ल हन ई वाला, आ ई चौकी हमरा हिस्सा में है, बुझलियै कि नहि? अच्छा तो आ ओ बाप बड़का माय हांडी, बड़का हांडी तोर वाला जे ओकरा हिस्सा में पड़लै हन। बाप माय के पछोड़े में तू सब बंटवारो कऽ लेली। हाँ रे। नहीं। हाँ, बाप की माय करिए रहबे बाबू, ने करे, आ की दुनू करिए भाई के अब एकर के हम बंटवारा कऽ एकर हम देतै? ताना सुनैत रहू हम बड़की भौजी के। चुप चुप, तू सब बात बाजै ले आबै है हमरा न। कुछो करे है हमर कनिया तो पट से उ लड़े लगे है। एक साल से हम देखते देखते परेशान भ गेलियन बाबू। अपने मने फैसला कऽ लेबी तो बड़ छै तऽ नहि अपने से बोलिए। फैसला करबी। बड़ छै तऽ नहि बोलिए, ये बर्दाश्त नहि कनिया करतै। बोली ला नहीं। बाप माय नहीं छलो रे। वएह बड़ है तें दुआरे। इएह बात तऽ कहलियै कि बाबू के आबे की दहक। कैलही? सौंसे गांव के बाप लोग जे छै तऽ छै बड़ से रहैत रहतै। अपना घर के देख के ओ सराहै छलै, तरसै छलै जे देखियौ जे फल्लां चिल्लां के पुतोहु केहन छै, कते नीक जे छै से घर परिवार चलि रहल छै और आगे मुँहे तरक्की करै छै। लेकिन ई की कऽ देलही दुनू भाई के, की भऽ गेलौ तोरा? तऽ हम केलियौ हन? आँय? केलकौ ने छा के घरवाली? आँय? हमर घरवाली केलकै हन। चुप, के केलकै रे? हमर घरवाली एक साल से माय रोज हमरा घरवाली के परेशान करतौ। अरे हमर घरवाली जैसे पहले हम एकरा कमा के दै छलियै, अब हमर घरवाली तऽ एकरो तऽ हक बने हमरा दिए के। अब एकरा हम कुछ ला के दै छियै तऽ ई मुँह ऐठैत रहै है, तऽ कब तक बर्दाश्त करतै? अगर तोरे कोई ताना मारतौ तऽ तू बर्दाश्त कऽ लेबही? रे चुप, दुनू भाई जे मिलल रहते रहे, ई तऽ दुनू छै दुनू पर घर के बेटी। आय ई ओते नहीं समझते, लेकिन दुनू भाई तऽ अपना अपना कनिया के समझा बुझा कर रखती रहे ने, तब ने घर आगे बढ़े से छै। तऽ भैया ने समझेते कनिया के माय गे। सुनी हम तऽ। सब बोलियो, हे हम लिया। झगड़ा करे छलियै। की है कहै ने? छौ? उ तऽ छोट भाय छलो, आय आ तू बड़ छी, तोरा तऽ कम से कम समझे के चाही। आय हमरा पहले बड़ के बड़ बुझे उ। आय मुंह कथी लागल ने बुझते रे? मुंह लागल मारे जवाब के बाद। कथी ने बुझते? बेसी बढ़िया भऽ गेलै उ। रे हम दुनू प्रांत आबिते रहियो my बाप। आय अगर कोनो गलतीए करे छलै तऽ अइलिए तऽ समझा देती रहे, बर्दाश्त करती हमरा रहे। बाबू के एक शब्द नहीं बजे दैया छोरा, एक शब्द नहीं। एते साल हम कहले तऽ नहीं कुछो, ऐ साल भऽ नहीं, गेलै तऽ कहले तऽ हमरा बड़- घरवाली के तोहर घरवाली बोले दैया एक शब्द। हाँ। हाँ, एना कहल के हाँ। बड़की वहाँ रे, बड़की वहाँ। हमरा के राखि देलक तऽ बुझलियै, बड़की नहीं है, रे, चुप छोटकी रे, है। चुप। सुनू एने एक बेर एकरा दुनू भाई से पूछि लियौ जे आखिर ई दुनू के की विचार छै, की करतै। ठीक छै, पूछै छी दुनू भाई निया। हाँ कह। कहै छियौ आखिरी बार पूछि रहल छियौ, तू दुनू भाई की करबिही? अलग रहबे बाबू, हम दुनू सब भाई। अलग रहब। ठीक छै बौआ। आ एतऽ के घर गाड़ी हम सब बंटवारा कऽ लेलियै हन। हाँ। तोरा हिस्सा में जे बथान है, जे भैंसी बान्है छक, उ तोरा हिस्सा में है। ओतऽ जाकर तू झोली लगा लिहे ताकि हवा नहीं लगे आ दुनू आदमी ओतै रहिहे। हाँ, और साँझ के खाना हम देबऽ आ भिनसुर का खाना ई देतऽ। हम देबऽ। चुप चुप, खाइयो ला नहीं भेजिए हमरा रे, भूखले नहीं मर जेबै रे। जब घर से तू बाहर कहिए देली तो की बुझाइ छौ भूखले मर जेबै? हे भगवान, खानो के व्यवस्था देती। अगर हम जानतिए रहा जे दुनू बेटा हमर एना एना जे छै से हमरा जीते जिंदगी कटमा कट करै छै अलग हेतै, तऽ ओही दिनमे हम भगवानसँ प्रार्थना कऽ कऽ आओर आँचर फैला कऽ हम एगो बेटा मांगतिए रहा और एगो बेटा के जन्म देतिए रहा, जाकि हमरा ई दिन देखऽ नहीं पड़ते रहा। चलू, अरे भगवान पेट देने है त पेट के भरियो ला देने कर कुछ जोगाड़ के नहीं बुझल नहीं कर। अरे भूखले नहीं रहबै कतौ, ये एकरा आर के आशा में नहीं रहबै। चलू देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, इएह दुनिया छियै, इएह छियै जमाना, हर घर में हो रहल है अखन। बाप माय के जिता जिंदगी अपने में अपने सब बंटवारा कऽ ले है कन, आ बाप माय के कोनो पता ही नहीं चल दे। आँय आइ देख लेलिए हमर दुनू बेटा की केलकै, हमरा सबके अछैत दुनू प्राणी के रहैत अपने दुनू प्राणी बाँटि चीट लेलकै दुनू भाय मिलके। आँय ई उचित होइके चाही।